रोम रोम भाइयो। स्वागत छै अहाँ सबके हमर नया ब्लॉग में। तखन हम जा रहल छी धान रोपे ले। तखन ते देखलहुँ कि चाची सब रहे छल माथ पे बिया उपारि और चलि देलहुँ हमहूँ अपन खेत के लेल। देखे छियै पानि कते छै। पहुँच गेलहुँ हम अपन खेत पर। पप्पा आर हमर छोटका भाय ओतऽ पहिले से छल और पप्पा तऽ रोपनाइयो स्टार्ट कऽ देने छल और हम छोटका भाय के लागल छल प्यास, तकरा लऽ कऽ आयल छलहुँ हम पानि। ई सब जब तक पानि पिया तब तक हमहूँ फेकलहुँ आँटी और चलि देलहुँ रोपै लए। अहाँ सबके की लागे हमरा रोपल नहि होइए? हमहूँ बहुत नीक से रोपै छियै धान। धान रोपिते छलहुँ कि देखलहुँ बाधके नजारा की सुन्दर लागि रहल अछि। ई नजारा अहाँके कतहु नहि, दिल्ली मुम्बई कतहु नहि मिलत। ई नजारा सिर्फ अहाँके गाँवेमे देखैके लेल मिलत। अहाँ सबके गाँवके याद आबै है कि नहि? एते स्पीड से रोपै छलहुँ कि बिये खतम भऽ गेल। तऽ हमर भाय गेल पप्पा तर से बिया आनै लए। ई बिया लऽ के आयल तऽ फेर से हम रोपनाइ स्टार्ट कऽ देलहुँ। हम तऽ रोपिते छलहुँ आ हमर छोटका भाय हमरा से कम छल कि ओहो अपन रोपै छल धाँइ धाँइ। हम एते स्पीड से नहि रोपलहुँ कि हम पूरा खेत रोपि देलहुँ और ई खेत के देख के एते खुशी मिल रहल है, पूरा जे रोपि देलियै ओहिके खुशी। सुकून का नाम सुना है? आय हाय। आइ के लेल बस एतबे। मिलै छी अहाँ सबसे नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लेल बाय बाय।